देखियौ हम दर्शन कऽ लेलहुँ, अहूँ सब कऽ लियौ महादेव बाबा धुमेश्वरके। देख रहल छियै बहुत ज्यादा भीड़ छै, श्रद्धालु बहुत ज्यादा भक्तगण छै। इम्हर देखियौ मंदिर सब बनि रहल छै, चारू ओ इनार छै, देख रहल छियै। देखियौ इएह इनार से राम, देखियौ इम्हर से भीड़, देखियौ भीड़, भीड़ कते भीड़ छै। चलू बसाहा छियै, देख रहल छियै बसाहा साइज देखियौ की छै, बहुत भयंकर साइज छै बसाहा बरद के, देख रहल छियै। नमस्कार प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी कोनिया ब्लॉग। आइ जल ढरी छियै, अमावस्या छियै, सोम दिनो छियै, आइ ढेरी चीज छियै, बुझलियै ने। चलू आबै छी दर्शन कऽ के आबै छी, अहूँ सबके दर्शन कराबै छी बाबा धुमेश्वर से, ठीक छै। चलू रहल छियै, देखियौ सब पार्किंग बनेलकै खेत पथार के, देखियौ एते अहाँके उतारि देत, आब एतऽसँ अहाँ पैदल जाउ मंदिर, देखै छियै रोडे पर देखियौ पार्किंग। हँ गाड़ी से एते भेलै लोग, गाड़ी बात छै अंदर जाना मना कर देलकै शायद, एहि खातिर देख रहल छियै भीड़। ई रोडमे अहाँके एते से लए कऽ 2 किलोमीटर तक नेट, नेट 2 किलोमीटर तक जामे जाम। ओकरा देखियौ, ओकर मुखरा देखै छियै, मुँह देखियौ ओकर। गेट देख रहल छियै, धीमेश्वर स्थान प्रवेश द्वार। चलू अंदर। एकरा से 5 गुना भीड़ ओते छै, तऽ इम्हर एंट्री नहि छै गाड़ी सबके, बुझलियै ने। 2 किलोमीटर पहिलैये से गाड़ी ताड़ी लागल छै। चलू बहुत मेहनत करके हमसब एहिठाम एलहुँ हेँ, एते भयंकर भीड़ छै जकर चर्चा नहि छै। धीमेश्वर स्थान बाबा धीमेश्वर, ठीक छै। चलू पहुँच गेलियै, एहि पार्वती मंदिर बनि रहल छै, उम्हर महादेव मंदिर सेहो बनि रहल छै। एतऽ देखियौ बगलमे पोखरि छै। चलू अंदर, अंदर अंदरमे एखन इंतजाम भए रहल छै। हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे कृष्ण। चलू दुआर इएह छी, देख रहल छियै। चलू बाबा चलू, एतऽ देखियौ गोठनाके आइटम छै, देख रहल छियै। चलू चलू, भीड़ देखियौ, भीड़ भीड़ कते भीड़ छै। चलू देखियौ आब एंट्री करि गेल छियै, इम्हर मेला लागल छै, झूला सब गुजरल छै ने, इम्हर मंदिर छै। चलू इम्हर चलू, एखन एतऽ देखियौ इंतजाम भऽ रहल छै। चलू केहन अहाँ सबके इंतजामो देखायब। चलू देखियौ इंतजाम भऽ रहल छै इम्हर। ई भेल अहाँके मेन गेट। चलू अंदर चलू, देखै छियै कते भीड़ छै। देखियौ भीड़, देखियौ भीड़। ई मेन गेट छियै। चलू अंदर, अंदर चलू, अंदर अंदर आबि गेल छियै। इएह ओ इनार छियै जाहिठाम सब जल भरि के लोक सब पूजा करै छथिन, बुझलियै। ओ इनार छियै, देख रहल छियै। देखियौ इएह इनार से राम देखियौ पेड़गा में अंदर एखन बनि रहल छै मंदिर, बुझलियै ने। इम्हरे तोड़ल गेल छै, नया मंदिर बनि रहल छै, देख रहल छियै। चलू इतना ज्यादा भीड़ छै जकर चर्चा नहि करल जाय। यहाँ देखियौ एखन नया नया मतलब बनिए रहल छै, एखन बहुत जल्द लागै छै बनि कऽ तैयार भऽ जेतै। एखन एकरा तोड़ि देल गेलैए बाबा शिवलिंग ओहिठाम से, देख रहल छियै ओते छै। अहाँ सबके पूरा चारो बगल भयंकर मेला लागल छै, बुझलियै। आब कनिटा 2-3 बाजि रहल छै तऽ कनिटा अन्दरमे भीड़ खतम भेलै, कम भेलैए, लेकिन बाहरमे बहुत ज्यादा भीड़ छै। चलू बाहर निकलै छियै, तब ओना करके ई अन्दर लऽ जायब अहाँके महादेवसँ दर्शन करायब, ठीक छै। चलू पहिले बाहर निकलू। चलू आब अन्दर चलै छियै आओर महादेवके दर्शन हमहूँ करै छी आओर अहूँ सबके कराबै छी, ठीक छै। चलू चलू अन्दर चलल जाय की। चलू मंदिर बनि रहल छै, जय हो महादेव। देखियौ हम दर्शन कऽ लेलहुँ, अहूँ सब कऽ लियौ महादेव बाबा धुमेश्वरके। देख रहल छियै बहुत ज्यादा भीड़ छै, श्रद्धालु बहुत ज्यादा भक्तगण छै। इम्हर देखियौ मंदिर सब बनि रहल छै, चारो पी रहल छियै। चलू आब बाहर चलै छियै, ठीक छै। देखियौ महादेव, देख रहल छियै, हर हर महादेव, जय शिव शंभू। चलू आब चलै छियै बाहर। एखन बनि रहल छै, जखन बनतै ने आओर नीक लागतै। एक बेर आओर एबै जखन बनतै, तऽ बहुत दिनके बाद हम एलहुँ यऽ। चलू बाहर, बाहर पार्वती मन्दिर चलै छियै, अहाँ सबके देखाबै छी। बसाहा छियै, देख रहल छी बसाहा साइज देखियौ की छै, बहुत भयंकर साइज छै बसाहा बरद के, देख रहल छियै। अखन पार्वती माई के मंदिर बनि रहल छै एमहर, एमहर इहो बगल देखियौ, इहो बगल जे बनि रहल छै, देख रहल छियै बसाहा बरद के। देखियौ महादेव मंदिर से आबि गेल छियै और आब पार्वती मंदिर जाइ छियै, देख रहल छियै। कीर्तन सब मूड़न सबके व्यवस्था एतऽ छै, अगर अहाँके मूड़न करना यऽ तऽ चलू पार्वती मंदिर चलू। जय हे माँ पार्वती। एखन ई मंदिर बनल नहि छै बढ़िआँसँ, बुझलियै, एखन चालू छै, बनि रहल छै, बनतै। स्ट्रक्चर छै मंदिर के, देख रहल छियै। देखियौ छियै पार्वती माई के मंदिर, देख रहल छियै। देखियौ एमहर भीड़ देखियौ की लाजवाब छै। एमहर ई गिट्टी बहुत पानि मे गड़ि रहल छै, देख रहल छियै। चलू महादेव के दर्शन कऽ लेलियै यऽ, पार्वतियो माई के मंदिर चलि गेलियै। आब चलू कनिटा अहाँ सबके मेला घुमाबै छी, केहन भीड़ छै देखाबै छी। अहाँ होश उड़ि जायत रस्तेमे, अहाँके होश उड़ि गेलै हैत एते भीड़ देखलाके बाद। आब मन्दिरके प्राङ्गणसँ बाहर निकलल जाय, एते ज्यादा एतऽ भीड़ छै ने। चलू मन्दिरके प्राङ्गणसँ बाहर निकलै छियै, मेला अहाँ सबके घुमाबै छी। चलू भीड़ कते छै, भीड़ कम होइके नामे नहि लए रहल छै। अखन देखियौ जे कि 3 बजि गेलै। चलू कीर्तन भऽ रहल छै, अष्टजाम देख रहल छियै, देख रहल छै कीर्तन भऽ रहल छै एतऽ। प्रांगण से बाहर आबि गेल छी, आब अहाँ सबके कनिटा मेला घुमाबै छी। खेलौना सब देखियौ, अहाँके चश्माके दोकान भऽ गेल। चलू बढ़ल चलू, बढ़ल चलू आगाँ चलू। ई सब एगो तलवार किनलकै यऽ, देख रहल छियै। हमरा देखियौ भगवान सबके छोटका छोटका मूर्ति सब छै, देख रहल छियै। लेडीज के डिपार्टमेंट, चलू इम्हर देखै छियै। इम्हर राजा फास्ट फूड, ई अपनो गाम दुर्गा मंदिर में आबै छै दोकान, बुझलियै ने, दुर्गा पूजा में। इम्हर देखियौ, इम्हर देखियौ झूला सब छै इम्हर। चलू अहाँ सबके झूला देखाबै छी। देख रहल छियै बच्चा सब जे झूलि रहल छै, अहाँ सबके देखाबै छी। देखियौ उमंग, देखियौ एकर सबके, देख रहल छियै। है देखियौ की मस्ती झेल रहल छै, देख रहल छियै। चलू उम्हर बहुत दूर तक मेला लागल छै, ओते सम्भव नहि छै जाना। ठीक छै, चलू गेल छियै मंदिर से बाहर। ठीक छै, जा रहल छै आब, चलू घर। उम्मीद के छै ब्लॉग नीक लागल है, नीक लागल तऽ एक लाइक जरूर कर देब और कमेंट बताब केहन लागल ब्लॉग। बाकी मिलै छै कलका ब्लॉग, तब तक के लेल जय हिंद, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली, हर हर महादेव, जय शिव शंभू। चलू।